धर्म आ पॉलिटिक्स प्रेम आइ काल्हि सब मनगढ़ंत मनगढ़ंत बात सब कर रहल है। धर्म में जाके देखियौ तऽ सब अपन अपन धर्म अपनैले है। कोनो कहै छै एना करैके चाही, कोनो कहै छै ओना करैके चाही, कोनो कहै छै हे यही भगवानके मानैके चाही, कोनो कहै छै यही भगवानके मानैके चाही। तऽ मानू के करा वास्तवमे सही की है? पॉलिटिक्समे जाउ, जोन पार्टीके लोग है, चाहे ओहिमे कितनो घोटाला होए, ओकरा पार्टीमे कितनो पेट्रोल महंगा हो जाए, आदमी भूखे मर जाए, लेकिन ओकरा कोनो मतलब नहि, ओकर पार्टी सही, अपना पार्टीके सही मानत। दोसर पार्टीके लोग चाहे ओकरो पार्टीमे कुछो हो जाए, बम ब्लास्ट हो जाए, आदमी मर जाए, चाहे एक्सीडेंट हो जाए, कुछो ओकरा शहरमे कुछो है, लेकिन फिर भी वो अपना पार्टीके सही मानत। प्रेममे जेकरा मन पर आ लेले, जेकरा से प्रेम कऽ लेली, ओकर नाकके नकटियो ओकरा नथुनी लेखा लगै छै आ पोटा निकलैत रहै छै नाक से, आ ओ पोटो ओकरा लगै छै हीरा सजायल लेखा। तऽ ई वास्तवमे हमने सब मूर्ख बन रहल छै। की प्रेम है, की धर्म है आ की पॉलिटिक्स है, ई सब विस्तृत में जानकारी अहाँके श्रीमद् भगवत गीता में बतबै छै। भगवत गीता एक बार पढ़ के देखू आ तब बताउ कि अहाँके जीवन में परिवर्तन आयल या नहि आयल, आ सब बात के अहाँ छुटिया सकै छी। हरे कृष्ण।